गई में आगे मैयो, आब हम रहबो कि नहीं रहबो मई एके तब ने हमें कहे रहिए, हमें तखनी अपना दियर के झाड़ फूक करे रहिए, झाड़े रहिए, भर का माटि लागल रहे। हम कहिए गई में महकै छै कोन छी एगे एगे कोन पेट खाउ की नंग बैठली गे, एगे कोन साई खाउ की नंग बैठली गे, एगे तू क्या कर बुद्धि सिखली गे। ई ई माँ ई देखो त ई चुकभुकिया साड़ी छोड़ के, ई राजा महाराजा के साड़ी छोड़ के एगे केकरा फेरा में तू पड़ली गे, एगे कोन बेट खाउ की के बेटी सिखल तो तोरा गे, केकरा चूल्ही नंग जाय आ कोन नारी बुढ़िया सिखल गे। उधर कहाँ जा रही है? उधर तुम सोचती कि उधर चले जाएंगे तो बच जाएंगे। राज भूत उतार देंगे हरम। तुम ही समझाना उसको। बाबू एगो बुढ़िया अपना घर में आग लगा देलकै आ कहलकै गे अपना पोती से कहै छै गे ननू देखी तऽ ककरा घर में आगि लागलै रे महकै छै, सएह ई छियै। ए सौंसे घर के जारि देलकै आ ई कहै छै ककरा घर में आगि लागलै। सुनियो एना किया केने हमें की कलियै से, हमें की कलियै गे? अच्छा कुछ नहीं किए हैं हमें, कुछो हमें की कलियै? कुछ नहीं किए। मगर हमें खलियै साग भात खलियै आ सुतल रहियै, हमें की कलियै? अच्छा बहुत गहरा नींद में। तब उधर पीछे देख तो कौन है? कहते पीछा ए, पूरे पीछा उधर देखो ना उधर। आगे माँ बाबू रे या आब आब बेटा आब आब त या नुनू रे या नहीं आवे दै छी। अब तो ही नहीं समझोगी क्यों नहीं आने के लिए दे रहा। हेलो हेलो या या अरे नुनू आब बेटा आब आब त दूध भात दवा खा ले बेटा। जो जो तो ही सुखी से रही है दूध भात खाइए नहीं खाता हमारे बेटा। आगे माँ देखियो नहीं बेटा का दै छी। यह सब आपके गलती के कारण यह सब हो रहा है। की हमें की कहिए? कुछ नहीं किया है। हमें की कहिए? कुछ नहीं किया। ना कुछो ना। अरे अच्छा, आराम से पढ़ जानमाल रे। ए बाबूजी की आप सीधा सीधा बताइए। और ये जो छमक छमक के चल रही है, लगता है कि ऐसा आप कुछ नहीं किए हैं कि आपको कुछ पता नहीं है। जो कुछ भी आप किए हैं वह साफ साफ सवाल जवाब दे। अगर साफ साफ जवाब नहीं दियो तो मैं तुम्हें जिंदा फांसी खींच करके रख दूंगा। ए हो बोर्ड वाला, ए हो बोर्ड वाला, ए रे कोरिया, ए रे हमू जेबे रुक दे, नहीं लहरा चोनी हमू जेबे रुक रुक, एकरा आर के फांसीए खींचते त हमें चलिए जेबे, नहीं रहबो नहीं दुनू टा के मिर्गी अइतो। रुदल सिंह हां की तुम लोग को जो करना होगा बाद में करना। मैं जो देखा हूं आंख के सामने पहले मैं अपने मन भर दिल को पूरा कर लूंगा, उसके बाद तुम लोग को फुर्सत। छोड़ दीजिए भाई साहब, छोड़ दीजिए। हम चलिए। अच्छा इधर सुनिए। चलू न देव। अच्छा ठीक है, आइए आइए खाए ले बना के देव। चलू आप। आइए आइए, कुछ नहीं हो। देख लिए क्या करनामा थे, किसकी गलती थी। चलो ठीक है। अगर अच्छे अच्छे इंसान होते हैं तो अपना आप को सामने सामने रहा करते हैं। ठीक है। गलती करती थी तो मैं आपको बता देती कि हमसे गलती हो गया है, लेकिन वो अपना गलती अभी तक नहीं बताई है कि हमारी गलती कहाँ पर है। वो अपना गलती खुद ब खुद स्वीकार नहीं की है कि हमारी गलती कहाँ हो रही है। इस चीज को सुधारने के लिए नहीं चाहती है। अगर इस तरह हर बस कीजिए। भाभी जी इधर आइए। आपको एक ही शर्त पर आपका जान बच सकता है। रुक जाइए रुक जाइए। सबसे पहले आप साफ साफ बताइए कि किस कारण और कौन सा गलती मेरा रानी कर दिया था आपको, जो आपने बदन से सारी खींच करके उसे जंगल की तरह रवाना कर दिए थे। ए ये हाँ दियार, हाँ बोलिए। आप पूछे छियै ने, हमें बतबै छी। बताइए। हमें कुछ ना कलिए। अच्छा। हमें हाँ कुछ ना कलिए। जे भी कुछ कलकै उ कोर फूटा बुधना जे छै ओकरा खपरी से मारू, वह गंदावा पदुआ तोता कलकै। अच्छा। हमें कुछ ना। अच्छा। और बेटा को जहर खिला करके वही बताया था। वह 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 बाबू, हमने कुछ कलिया हो, हमें कुछ न कलिया। तभी तो मैं बोल रहा था कि भाभी जी तो ऐसा गलती कभी नहीं करती। My हमरा विश्वकर्मा पूजा दुआर पर बैठल रहे, हमें सह के दिया बाती सांझ ले जतियै आ बड़ी भात बनवे रहिए, बुझलियै। हाँ। आ हम जतियै सांझ तामन सह हमरा फुसुर फुसुर के कान दलके भरि। अच्छा। हाँ, हमें कुछ न कलिया बा। अच्छा ये बात है। हाँ। यही तो मैं सोच रहा था कि भाभी जी ऐसा गलती तो कर नहीं सकती है। हाँ, हमें ना ना हे गे मैं कहै छियै हे सूरज भगवान, हे गोल का देवता, हमें जे कुछ करना है जान बुझ के तो ओकर नहिरा ससुरार उसरान उसरान। हे ये एगो बात कहूँ, ई जान बुझ के एहि पर किया मारै छियै ये? हाँ। अच्छा ठीक है भाभी जी इधर आइए। सुनो एक बात, ये जितना भी गलती किया है दूसरे के कहने पे, जब ये दूसरे के कहने पे इतना गलती कर सकती है तो मैं तो इसका पति हूं। मैं अभी इसको बोल रहा हूं कि तुम इसमें कूद जाओ। कूदेगी ना? इस नदी में कूदो। नहीं गई मैं, आई में ठंडा आबि गेल, आब हम नहीं कूदबै। जान बुझ के हमरा मारे जो बाबू यार फोड़ देता। हम कह रहे कूदने के लिए नहीं कूदेगी, लेकिन दूसरे के बात सुनेगी तुम। सुन भाई नहीं, नहीं, हाँ सुन। चलिए। अच्छा ठीक है भाभी जी, ठीक है। अगर दूसरे की बातों में आकर के, कोई चुगला की बातों में आपने आकर के घर को बर्बाद कर दिए हैं, तो हम लोग तो राजमोहबा में अब नहीं रहेंगे। की? क्योंकि रानी का कहना है कि जिस राज्य में मेरा परिवार नहीं रहा उस राज्य में मैं नहीं रहूंगी, इसलिए हम लोग जा रहे हैं। आगा में कोनो हम ही कलिए जा पोथी पुरान उल्टा के कह देलु बुढ़वा कलकै, हमें नहीं ने कलिए। भाभी जी अगर रखना है, सुनू ने, अहाँ जाय ले तैयार छियै? चुपचाप जाय ले तैयार छी? मैं तो रहने के लिए तैयार। अच्छा गई मैं गई। अगर हमको रखना है तो भाभी रानी को पहले मना ले। गोतनी कहिए। हाँ। हमें 1 मिनट में चुटकी बजेबे, हमर गोतनी हमरे नंग छी। ठीक है। हमें बड़ छियै, माइए के समान न छै बाबू। की हेतै, छोट हमर बहिन छियै, बेटी के समान छै, गोर पकड़ि लेबै जेबे करतै। एगे झुकी गे मिनतिया करियौ, हेगे छोटकी अब बहिनिया गे मो। गे बहिनिया। साबाटा गलतिया बहिना गे माफ करी गे जाए। दोसरो के भाता पारा बहिना घर से गे निकलल। आबन गे गलतिया है तौ गलता के गोतिनिया गे हिल मिल होबै बहिनिया गे अभी गहे नगारा में। बेटा जे बनिए जइतौ बहिना गे हमहू जे रहिए जइबौ तोरे घरवा में। चल चल रे दुलरा बेटा तरकी भैया जाय। चल चल रे दुलरा बेटा तरकी भैया के गोतिया ठीक है माँ, मैं जानता हूँ अगर अब आपसे गलती हुई है, चलो कोई बात नहीं, गलती हर एक इंसान से होता है। ये गलती अब मैं आपको क्षमा किया। चलो आप जहाँ जाने के लिए तैयार चाहती है, मैं वहाँ जाने के लिए तैयार हूँ। बेटा बस। आज से मैं किसी के बात पे नहीं रहूंगी, नहीं किसी के बात पे चलूंगी। जो तुम लोग करोगे वो मुझे भी मंजूर हो। देख बहन, हाँ। कभी भी कोई भी इंसान हो पहले अपना घर को देख लेना चाहिए, किसी चुगले और चपाटी के घर में नहीं आना चाहिए। हम ये कार्यक्रम के माध्यम से सभी को कहा जाता है कि पहले अपना घर देख लीजिए, उसके बाद चुगले चपाटी को की बातों पर कभी भी किसी के बातों पर मत आइए। पहले अपने पर ध्यान दीजिए, उसके बाद दुनिया को देखिए। इसी के साथ हम लोग से कार्यक्रम जो है यहाँ तक की पूर्ण होती है और आज का कार्यक्रम यहीं तक खत्म होते हैं। अब फिर मुलाकात होगी तो अगले साल, तब तक के लिए आप लोगों से विदा लेते हुए हम लोग ले चलती हूँ। जय जय रघुपति राघव।